हमरा सब एखन जितवारपुरमे छी आओर जितवारपुरके बात करी अगर एहि टोलके तऽ एहिठाम गोधना पेंटिंग केनिहार एहि घर एहि टोलके हर घरमे भेट जेतथि आओर एहि टोलमे जे छै से जिनका जनक कहल जाइ छनि गोधना पेंटिंगके रौदी पासवान आओर चानो देवी, ओ सब गोधना पेंटिंगके जनक छलथि। आओर हमरा संगे जे एखन बैसल छथि महात्मा देवी, ओ नेशनल अवार्डी छथि गोधना पेंटिंग पर। आओर गोधना पेंटिंगके बात करी तऽ अपना सबमे देखल जाइ छलै जे पहिले गर्दन पर हौसली, हाथ पर गोधना पेंटिंग जे छै गोधायल जाइ छलै पहिले। आओर जेना एखन ओकर अगर मॉडिफाइड फॉर्मके बात करी तऽ अहाँ टैटू के हिसाबसँ ओकरा जानि सकै छियै, जे टैटू एखन हमसब जाकऽ बाहर करबै छी ओ गोधना जे छै से हमर सबके अपन गाम घरमे होइ छलै। आओर ओहिपर नेशनल अवार्डी छथि ओहि पेंटिंग पर महात्मा देवी। हम हुनकासँ बात करब आओर जानब जे अहाँके मिथिला मिररमे बहुत बहुत स्वागत अछि पहिले तऽ। धन्यवाद। अहाँ गोदना पेंटिंगमे नेशनल अवार्डी छी, 2016-17 मे अहाँके भेटल छै, तऽ केना कहियासँ बनबै छलियै ई पेंटिंग? बनबै छलियै हन, एहि सासुर एलियनि तऽ सासू माँसँ सीखैत सीखैत सीख लेलियै, तऽ बनबऽ लगलियनि, तऽ अपन लिखते लिखते लिख लेलियै, तऽ अपन करिते रहलियनि काज एखन तक। अच्छा, सासुर एलियै, कतेक सालमे बियाह भेल रहै जे सासुर एलियै आओर नैहर कतऽ छलै अहाँके? हमर नैहर छलै तरौनी आ सासुर भेलै जितपारपुर। अच्छा, तरौनी कोन, मने बाबा नागार्जुन वाला? हँ हँ, नागार्जुन, बड़की तरौनी। अच्छा, बड़की तरौनी। तऽ अहाँ सासुर एलियै तऽ फेर एतऽ साउस करैत रहथि जे सीख कऽ अहाँ करऽ लगलियै? साउस करै छलखिन तऽ सभटा धन्धा करैत हुए भी सीखै छलियै हन। सलाइके तिल्ली लेलक, जतऽ ततऽ बैठै छलियै तऽ अपन करै छलियै भुइआँ आरपर, तऽ लिखऽ लगलियै पेन्टिंगपर, तऽ लिखऽ लगलियै सभटा। तहियासँ लऽ कऽ फेर अहाँ लगातार ई पेन्टिंग करै छलियै आओर 2016-17 मे नेशनल अवार्डी भेलियै? जी। स्टेट अवार्ड सेहो अहाँके भेटल? हँ हँ हँ। कोन ईस्वीमे लगभग भेटल हेतै? ओ बाढ़ि 87 वला बाढ़िसँ 2 साल पहिलेहे भेटल छलखिन। मतलब 85, 84, 85 मे? हँ हँ। अच्छा, गोदना पेंटिंग मतलब की करै छलियै आर केना ओ, पहिलुक हम जानऽ चाहब जे ओ केना होइ छलै? केना होइ छलै? नटिन सिखौलखिन, तऽ नटिनसँ हमर साउस सिखलखिन, तऽ हमरो आरके कहलखिन एना बनाउ, एना बनाउ, अपना आरके जड़िमे परम्परा भऽ रहल छै, से बना बनाके से सीखू। तऽ सिखलियनि, तऽ वएह एतऽ तक गेलियनि हन। अहाँ अपनो हाथ पर केने छी। हम चाहब ने तऽ बहुत पुरान छै तऽ कनि देखऽमे दिक्कत जरूर हैत, लेकिन गोधना पेंटिंग जहाँ तक बात छै, अगर बहुत गोटेके नहि बुझल हेतनि जे ई गोधना पेंटिंग केना होइ छलै, आओर देख सकै छी ई अपन हाथ पर सेहो करेने छथि, या अपने केने छियै चाची? नहि नहि, नटिन, नटिन केने छथिन। अच्छा, नटिन करै छलखिन हेँ ई सब, तऽ अहाँ सब सीख कऽ फेर एहिठाम गोदलियै, हैया एहिठाम गोदलियै। हाथ सब पर, गला सब पर सेहो हँसली सब बनायल? हँ, पहिले बनै छलै गला पर, बाँहि आर पर बनै छलै आर पर। आब आब तऽ समय भऽ गेलै दोसर, तऽ आब नहि ने कोइ गोदबै छथिन। तऽ अहाँ जे पेंटिंग सब केलियै, की लागै छै, मने अहाँके एहिसँ व्यवसाय होइ छै? जे पेंटिंग करै छियै, बिकाइ छै? एते छै काज एहिमे? हँ हँ हँ, इएह एहिसँ तऽ धियापुताके पढ़ौलियनि लिखौलियनि, एहिसँ गुजर बसर केलियनि। हमरा खेती पथारी नहि छल, तऽ इएह करैत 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 करऽ लगलियनि, तऽ उएह बेच बिकिन कऽ चलऽ लगलै बढ़िआँसँ। अच्छा, एकरे कमाइसँ अहाँ बाल बच्चाके पढ़ेने सेहो छी? हँ हँ। अहाँके एकटा बेटा सेहो नेशनल अवार्ड अवार्ड माने नेशनल अवार्डमे मेरिट लिस्टमे छलै? हँ हँ हँ। तऽ ओहो इएह गोदना पेंटिंग पर छलै? गोदने पेंटिंग। हमर लड़कोके भेटलनि हन अवार्ड मैरिड आ हमरा नेशनल। एकटा चीज पूछब चाची जे बियाह कतेक उमरमे भेल हेतै जहन सासुर आयल हेबै आओर ई सीखनाइ शुरू? हँसी लागत, हमर दुल्हा जे छलखिन तऽ से तीसरामे पढ़ै छलखिन। हम बियाहमे किछु नहि बुझलियनि, हम आर किछो नहि बुझलियनि। हमर ससुर कोराके लौलखिन उठा कऽ। आब जाइ छै ने गाड़ी घोड़ा फन्ना चिन्ना, आ हमरा से नहि। हमर ससुर गाड़ीमे लौलखिन, रेलगाड़ीमे चढ़ेलखिन, मने कोराके उठा, हँ, कनि ततबे छोट छलियै? हँ हँ। आओर अहाँके दुल्हे मने तेसरामे पढ़ै छलै? हँ हँ हँ। तऽ अहाँ कते छोट रहल हेबै, मने अन्दाजा लगायल जा सकै छै। से हम केना कहू झूठ बात। तऽ की ओहि बियाह भेल हेतै तहन तऽ किछु बुझनेहो नहि हेबै जे बियाह दान की होइ छै, की भऽ रहल छै या? किछो नहि, हम नहि किछो बुझलियै बियाह शादीमे। तऽ एतऽ जे एलियै सासुर तऽ नीक लगलै ओहिके बाद आबि कऽ, जे अपन घर छोड़ि कऽ एतऽ छियै तऽ बहुत बच्चा छलियै? अपन घर छोड़ि कऽ एलियै ने तऽ पहिले होइ छलै दुरागमन होइ छलै तऽ आइ एलियै आ काल्हि खुन मने हमर एलखिन भाय आ मने हमर कोइ परिवार दू गोरेसँ तऽ चलि गेलियै नहि किछु बुझलियै। अच्छा, फेर नैहरा चलि गेलियै? हँ, आइ एलियै साँझमे आ भिनसर चलि गेलियै। अच्छा, तऽ फेर कते दिन बाद सासुर एलियै? तब 5-7 साल भऽ गेलै मने शादी केला तऽ। 5 साले 7 साले फेर, हँ, दुरागमन होइ छै। हँ। तऽ ओहिके बाद जे छै सासुरमे अहाँ ई मिथिला पेंटिंग साउससँ सिखनाइ शुरू केलियै? हँ, साउससँ सिखनाइ शुरू केलियै। सुनै छियै जे मने पहिलुका जे साउस सब छलखिन से बड्ड कड़ा छलखिन, मने पुतोहके कनि अथी कऽ कऽ राखै छलखिन, तऽ की अहाँके साउस जे ई सिखबै छलथि तऽ अहाँके डाँटो डपटा दै छलखिन कि? साउस सिखबै नहि छलखिन। साउस कहै छलखिन अङ्गना घरके काज पड़ल रहतै आ पेन्टिंग सीखब, से नहि सीखू। तऽ साउससँ छुपा छुपा कऽ छुपा छुपा कऽ सीखै। हँ। कनि कनि जोरसँ कह। मने साउससँ नुका नुका कऽ जे समय बचै छलै ताहिमे करै? हँ, तऽ कनि कनि लिख लै छलियै छुपा कऽ आ राखि लै छलियै छुपा कऽ, से बुझथिन नहि से बनेलकै यए। अपन छुपा कऽ राखि लै छलियै। एतनीटा एतनीटा ताव रहै छलै कागतवला, तऽ एतनीटा अथी कऽ कऽ आ छुपा कऽ राखि लै छलियै। कहियो एहनो भेलै जे ओ देख लेने होइत अहाँके करैत, ताहिपर बात कहने? नहि, नहि देखऽ दै छलियनि। नुका दै छलियै? हँ। तऽ फेर ई सीखैत सीखैत जे छै से स्टेट अवार्ड तक अहाँ पहुँचलियै आओर अपन बाल बच्चाके कहै छियै सेहो एहिसँ पढ़ेलियै? बाल बच्चाके देलियै। हमरा मने खेती पथारी नहि छल, इएह कऽ कऽ करैत करैत करै छलियनि हन। तऽ एहिसँ बेच बिकिन कऽ धियापुताके गुजर बसर करै छलहुँ हन। धियापुताके पढ़ेलहुँ लिखेलहुँ, बस एतबा पढ़ेलहुँ। अहाँके जे पतिदेव छथि यानि घरवला, हुनकर कतेक अहाँके सपोर्ट रहै छलै या ओहो नहि पसन्द करै छलखिन जे अहाँ? कहै छलखिन बनाउ, एहिसँ एहि गाँवमे गुजर जायत, एहिसँ एहि गाँवमे से रहै छै लोकके तऽ। ओ तऽ ओ सेहो करै छलखिन मिथिला पेंटिंग? हँ, हमर दुल्हो करै छथिन। अच्छा, ओहो करै छलखिन। हँ। तऽ कतेक संघर्ष रहलै जिन्दगीमे चाची? कियाकि ओहि समयके बात छै जखन हमरा लागैत अछि कि एतेक ज्यादा हाइलाइट सेहो नहि भेल रहै ईसभ पेंटिंग, मतलब करै सभ घरे घर छलै लेकिन एतेक नाम नहि भेल रहै तखन। आ एतेक बुझबो नहि करै छलै। विदेशी अबै छलखिन, लऽ जाइ छलखिन, हम आर नाम नहि लिखै छलियनि। आ आब जे लऽ जाइ छथिन तऽ नाम लिखै। पहिले लिख देने रहितियै तऽ आओर किछु होइतै। पहिले 2 रुपैआ 3 रुपैआमे पेन्टिंग दै छलै, लबै छलियनि हन तऽ बनबै छलियै हन, बेचै छलियै हन। 60 रुपैआ 30 रुपैआमे बेचै छलियै हन तऽ अपन खाइ छलियै। पहिले 60 रुपैआमे बेचैत रहियै? हँ। आब कतेकमे बिकाइ छै? कतेक फर्क एलै? आब तऽ ओहिके तऽ दाम के दऽ सकत? आब 10,000मे ई बिकेतै, 15,000मे बिकतै, आ एहन रहतै तऽ कोइ 25,000 देथिन। बहुत फर्क एलै, मतलब जतऽ 60 रुपैआ आओर कतऽ 60,000, एखन 50,000 लाखो रुपैआमे कीनै छै लोक मधुबनी छै। हँ, कीनै छै। तऽ की केहन लागि रहल अइ अहाँ सब जाहि चीजके पारम्परिक हिसाबसँ करैत एलियै? एहन बनेबो नहि करै छलियै, सलाइके तिल्लीसँ मोट मोट बना दै छलियै। आब तऽ मेहीसँ लिखऽ पढ़ऽ पड़ै छै। पहिले तऽ मोट मोट लिख दै छलियै, कहै छलियै एतबामे देबे करत, बेच लै छलियै। अच्छा, तऽ केहन लागि रहल अइ जे अहाँसभ पारम्परिक हिसाबसँ करैत एलियै तकरा आब एतेक नाम पहचान भेट गेलै आओर अहाँसभ सेहो अपनहो नेशनल अवार्डी भेलियै, आगू भऽ सकै छै भगवानके इच्छा हेतनि तऽ पद्मश्री सेहो भेटै, तऽ की मोनमे केहन लागि रहल छै जे अहाँसभके कला छै तकरा एतेक नाम भेटलै? हँ, मोनमे की लागि रहल छै? मोनमे बढ़िएँ लागि रहल छै से एतऽ तक पहुँच गेलहुँ, आओर ऊपर चढ़ब, आओर ऊपर जायब, ताहि दुआरे। बाल बच्चा सबके सेहो अहीं सिखेलियै, मने जे इएह सीखू, इएहमे रहू? हँ, कहलियै आब एहिसँ गुजर बसर गेलऽ हन तऽ इएहमे अथी करऽ, कतऽ जेबऽ? तऽ इएह आर बालो बच्चा करऽ लगल। चाची जी कहि रहल छथि जे बाबा सलहेशके पूजाके पूरा बनेने रहियै, जाहि पर जाहि पेंटिंग पर हिनका नेशनल अवार्ड भेटल छनि ओ, कियाकि ई सब पासवान समुदायसँ छथि आओर ओहिमे जे छै से हिनका सबके जे आराध्य छथिन ओ राजा सलहेश छथिन, बाबा राजा सलहेश कहै छथिन ईसब। आओर हुनकर पूजा पाठके जे नियम छै, जेना जेना अलग अलग जे मिथिलामे अपन अपन पूजा छै, जे संस्कृति छै, तकरा पूरा पेन्टिंगमे ओ उभारने रहथि आओर ताहिपर ई नेशनल अवार्डी छथि आओर अपन बाल बच्चा सबके सेहो गुजर बसर ओहीसँ केलथि हेँ पूरा जिन्दगी। आओर एहि इंटरव्यू सबसँ हमरा सबके इएह देखेबाक अइ जे जे मिथिला मधुबनी पेन्टिंग आइ विश्वमे नाम केने अछि तकर जे शुरुआत छै, जखन एकर कोनो एतेक नाम नहि भेल रहै, एतेक पहचान नहि भेल रहै, जी I tag नहि भेटल रहै, तखनके जे संघर्ष छै, तखुनका जे दाइ हमर सबके काकी सब छथि ओ सब केना अपन जीवन यापन एहि मधुबनी पेन्टिंगसँ केलथि, केना अपन बाल बच्चाके पढ़ेलखिन आओर ओहि बाल बच्चाके सेहो इएह मधुबनी पेन्टिंग सिखेलखिन, हालाँकि ओहिमे बहुत संघर्ष छलै, ताहिके बावजूद जे छै से अपन परम्परा छै तकरा निभाबैत हुनको सबके वएह कला सिखा कऽ आगू बढ़ेलखिन। तऽ एतेक संघर्ष रहितो किया अपन बाल बच्चाके इएह सीखऽ लए कहलियै, एहिमे रहऽ लए कहलियै? हँ, इएहमे सिखै लए कहलियै ने, एहिमे कहलियै, एहिसँ गुजर बसर जायत। तऽ पूरा अहाँ सबके जे ई टोल छै एहिमे पूरा मधुबनी एतबे काज करै छथिन सब, गोधने पेंटिंग करै घरे घर। हँ, कहबे केलहुँ हेँ जे एहि टोलमे जे जनक छथि गोधना पेंटिंगके हुनको घर छनि आओर ईसभ पूरा टोलमे घरे घरे गोधना पेंटिंगके कलाकार छथि आओर एकसँ एक कलाकार छथि, नेशनल अवार्डी छथि, स्टेट अवार्डीज छथि। लगभग हमरा लगैए कि अगर जितवारपुरके तऽ ओहिना मधुबनी पेंटिंगमे बहुत नाम छै, कियाकि एहि गामसँ 3टा पद्मश्री छथि आओर जतऽ हमर सबके बात करी मिथिलाके तऽ 7टा जे पद्मश्री छथि, 3टा राँटीसँ, 3टा जितवारपुरसँ आओर 1टा रसीदपुरसँ, तऽ 3टा एहि जितवारपुरसँ छथि। मधुबनी पेंटिंगके अगर बात करी तऽ वैश्विक स्तर पर एकर पहचान जे छै से बहुत बेसी भऽ रहल छै। आओर अगर जापानके बात करी तऽ ओतऽ मिथिला पेंटिंगके म्यूजियम सेहो छै आओर अलग अलग कंट्रीमे एकर पहचान छै आओर केओ एहन नहि हेता जे मधुबनी पेंटिंगके नहि चिन्हैत हेथिन। आओर ओकर कलाकारी जे छै से एहि छोट छोट घरसँ, छोट छोट टोलसँ आओर एहन एहन काकी दाइ सब जे शुरुआत केने छथि, ताहिके बाद सीख सीख कऽ लोक ओकरा बहुत रास मॉडर्न फॉर्ममे सेहो बनेलथि हे आओर एकर क्रिएटिविटियो भऽ रहल छै। लेकिन एकर जे बेसिक छै, जे बेस बनल छै, से एहन एहन जगह सब भेल छै जतऽ एहन पुरान जे लोक सब छथि, काकी हमर सबके दाइ सब, ओ सब एकर शुरुआत केने छथि आओर संघर्ष रहितो एहि चीजके अपन परम्पराके जे छै से आगू बढ़ेने छथि। फेर भेटब एहने कोनो मधुबनी पेंटिंगके कलाकार संग जे सब चाहे कोनो विधामे होइ, चाहे ओ गोधना पेंटिंग करैत रहथि या मधुबनी पेंटिंगके अलग अलग फॉर्म पर काज करैत रहथि, हुनका सबके लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। ताबत धरि लए जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।